लड़की दे चश्मा फुलमतिया के एने चश्मा कीन देबै तऽ एकरा से कोनो दाबी कम नहि रहत जेना लगै छै ठोर कते पातर बाप रे स्लिम स्लिम रहने के सूट स्लिम मतलब चक चक एने गंजी कीन देबै भोर का मॉर्निंग वॉक करते छोड़ा सड़ी सब कतऽ गई छी मेरे पास है आर प्यार का खजाना आर पार के खजाना एकरा कतऽ से ले ले 70 से भी ज्यादा आर जीजा पार जी ई की कर रहल छियै पत्रिका पढ़ रहल छै हम देखो ने साथे अहाँ चलि एलियै यहाँ बहिन के किंदा तऽ नीक लगतै ने देखै हाँ बड़ नीक लागतै जीजाजी हाँ एकटा हमरा से काज छै अहाँ से काज छै जीजाजी सुनू ने हमरा काज छै सुनू। कोन काम जीजाजी हमरा ना स्कूल में एक्टिंग क्लास चालू छै बुझलियै तऽ हम चाहै- एक्टिंग? हाँ एक्टिंग तऽ बहुत आदमी एक्टिंग ककरा कहै छै हम बताबै छी तऽ सुनू ने जीजाजी तऽ ओ सर कहलखिन जे सबके भाग लिअ लेल तोहर देह कापै जो कि कोई खाना जीजाजी हमहूँ भाग लेलियै हन तऽ ओहिमे हम चाहै छी कि सबसे टॉप एक्टिंग करी तऽ जीजाजी हमरा एक्टिंग सिखाबै वाला कोई नहि छै तऽ हमरा साथ दिअ ने जीजाजी अहाँ सिखा दिअ ने हँ तऽ हमरा हेतै हाँ जीजाजी अहाँ से नीक तऽ कोई हमरा एक्टिंग नहि सिखेतै जीजाजी आ एकरा से एक्टिंग सिखबा जीजाजी छोड़ू ना अहाँ पहिले हमरा एक्टिंग सिखाबू ना हाँ ए हाँ हमहूँ एहि मामलामे अनाड़िए छी अहाँके दीदिए हमरा अथी कए लेने रहै तऽ जीजाजी हाँ। जे हम बाजब ना तेकर अहाँ जवाब देबै ठीक ना हेतै। और जहाँ जहाँ गड़बड़ है एहिठ ना हाँ आ जहाँ जहाँ है गड़बड़ कनिए ने घुसकू ने हाँ आ जहाँ जहाँ गड़बड़ बुझात ना तहाँ तहाँ हमरा समझा देब ठीक हेतै। हाँ ठीक छै जीजाजी तो शुरू शुरू हाँ ठीक छै तो I I love love you you वाह जीजाजी अहाँ तऽ बाजि लै छी वाह जीजाजी सुनू अहाँ हमरा बड्ड नीक लागै छी अहाँ हमरा ओहू से पाँच सात बार नीक लागै छै ठीक छै हाँ। जीजाजी अहाँके ई आँखके अन्दाजा जे छै हाँ। सेहो नीक लागैए अहाँके आँखि के अंदाजा जे यऽ से अहूँ आँखि से ही नीक नीक लागैया जीजाजी अहाँ तऽ बड़ नीक करै हमरा छियै। पकड़ै छी हमहूँ पकड़ब हाँ एक्टिंग छै पकड़ सकली हम ए हेतु हाँ जीजाजी अहाँके आवाज जे निकलैया हाँ तकरा सामने हमरा सारा हीरो फेल छै अहाँके जे आवाज निकलैया हाँ। अहाँ स्कूलमे जे कंपटीशन हैत सब सब फेल यऽ ठीक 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 छै जीजाजी जीजाजी हाँ, आ तऽ पर रखियौ रखियौ हमहूँ हाँ पकड़ब हाँ आ देख- एक्टिंग छै कोइ देखतै तब जीजाजी एक्टिंग अपना से कऽ रहल छियै ए एक्टिंग हाँ। अच्छा दोहरा कऽ हमहूँ करबै ना हाँ जीजाजी हाँ। सीधा से खड़ा होना हमहूँ हाँ ये हमरा कनि गुदगुदी लगैया गुदगुदी लगाइए हाँ हमहूँ एना करब I love you I love you अहाँ तो जोर से मार दै छियै प्यारे से हाँ हाँ एक बेर और कहू हाँ I love you I love you एकटा एक्टिंग सीखना छ नहि जीजाजी कहै ला अथी स्लिम बॉडी रहत एना एना के पेट उहारू न की कोन एक्टिंग छै जीजाजी अरे तरीका पेट में चाली ताली कहियो न रहत हाँ सही देखियो में? हाँ देखियो सामने सामने करियो तो हाँ सीख गेलिए बाप रे गौ कते नीक हमर गौ साली जी हाँ हाँ आ सुनू हाँ आँखि आँखि मारल है या नहीं अरे वाह आय मारियो I love you I गे कप कपर धर लिया कोन फुट्टा कोन खसी लिया कथी कर लिया आ ताई दुआरे हम पूजा करे ने देख रे कपर जरुआ ई की करे दुनू टा चोट में चोट मुला के आय। की करे रहिए एकरा स्कूल में आ करे दीदी कथी दीदी हम सब छोड़ दीदी कथी हम समझ सब दीदी मत मार की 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 समझो दीदी हम हमरा स्वतंत्रता नहीं छै। ये दीदी चोट चोट के मिलबे क्या मिलबे? हां दीदी कथी? तू सुन दीदी। कथी? दीदी कोना? तू का समझ रहल छी? तू अखनी एकरा नहीं बाजू ना है ये। तू अखनी झोला झंडी ले आ सब त लेके तुरंत अखनी घर चल। एना नहीं कर दीदी। एना नहीं कर दे कोन कर दीदी से आ कर जो ना नहीं दीदी। कोई दो हम नहीं मारी ना। एना नहीं कर मार। दीदी आज पूजा करे गेलिए, हमर मन होइत रहे पूजा करे नहीं जाई कहि को ई कपार जरवा हमरा उजाड़ दे के घर को ई उजाड़ दे, उजाड़ दे फोन के तोड़ दे। दीदी के सुन बताबै छियौ। कथी? दीदी हमरा स्कूल कनी में ना ओकरो गप सुनी सब ना। आदमी जे एक्टिंग में भाग लेलकै हन तो हमरा ना दीदी कोई नहीं सिखावे वाला छलै एक्टिंग। बेला जो तऽ हम बढ़िया कहलियनि एक्टिंग कि- कर जेतै। चुप दीदी नहीं बाजू ना। दीदी तब हम कहलियनि कि जीजाजी जे हमरा एक्टिंग सिखा दियौ। छोड़ के दीदी, बाप, छोड़ के झूठे बाजै छौ, दीदी झूठे बाजै छौ दीदी। तू अखनी झोला झंडी लाके चल जो सीधे। एना नहीं करना। कपार जरनिया से हमरा हमरा पेट करे तो घर से लिखी करे तू। दीदी हम तोरा छोड़ के नहीं जेबौ, तू बात समझना दीदी सही करै छै ना जीजाजी? हां। हां जीजाजी देख सही कह रहल छौ। अहाँ सही कहै छियै, हमरा मंदिर पूजा के चोच में दुनू टा कोर फुटा कोर। अबा अबा ये भौजी, ये ये भौजी किया मारै छियै? की भेल अहाँके यौ? किया मारै छियै अहाँ? की कहब बौआ, हम अहाँ तऽ परेशान भेली घर में। किया? गेल रहियै हम मंदिर पूजा करे ला। हाँ। ई दुनू टा चोच में चोच मिला के I love you की कहाँ की के पढ़ रहल छलै। है कथी करै छलियै अहाँ? देखियौ तऽ एकरा घर में लाबली इएह तऽ कर देखियौ हमर दीदी नहीं समझै छै। घर ही हमरा उजड़ देलकै। तू अहाँ भौजी रुकू, भौजी रुकू ना, भौजी रुकू। ए राख आबै छी। ई घर में राख आबै की भेलै? फुट्टा छोड़। हमर दीदी नहीं समझ रहल छै। अहाँ जानै छियै ने कि स्कूल में हर स्कूल में एक्टिंग के क्लास चलै छै? फेर ओकरा पकड़ी तऽ ओहिमे ओहिमे हम भाग लेलियै है ना तऽ हमरा कोई एक्टिंग सिखावे वाला नहीं छलै। तऽ जीजाजी छलै घर पर तऽ हम कहलियै जीजाजी जे हमरा सिखा दिअ तनी एक्टिंग जे हम स्कूल में हम भाग लेने छी। तऽ जीजाजी कहलखिन जे हम सिखा दै छी तऽ दीदी के गलत बुझा गेलनि। भौजी, नहि सुनू ना। कहै छौ अखनी निकलि भौजी, जो। सुनू ना, भौजी। कथी कहै छी अहाँ यै? सुन ना, होइ छै स्कूल और में एक्टिंग वाला होइ छै, सिखाओल जाइ छै। हाँ। बुझलियै? एक्टिंग क्लास होइ छै स्कूल और में। हाँ। बुझलियै ना? आर्ट विषय होइ छै। आर्ट। बुझलियै भौजी? हाँ। आब एना नहि करतै, आब एक्टिंग सिखै छलै, छोड़ि दियौ। ओकरा कोन कहत एकर आ जब दीदी? कंपटीशन में जेबा ना तो तोरा हम साथ ल जेबा तो तू देख लेबही। हाँ दीदी। ठीक छै भौजी? हां हम नहीं सच्चे कहब। सब सब चलब, हमहूँ सब चलब। हमरा नहि कर पिछला साचे बुआ कहै छियै। निश्चित निश्चित एक्टिंग साचे, साचे। एक्टिंग भए रहल छलै। हिनको बहिन जाइ छै हमरा साथ एक्टिंग सीखऽ। चुप गए कोरपट्टी चुप। तू अखनी कहै छौ तू रह घर में, काल्हि खुमा भोरे चलि जइहे कहि देलियौ। ठीक छै भौजी? हां ठीक कह ठीक छै, ठीक छै। पढ़ि देबो पीटी एक कोट फुट्टा के बदल खसुआ। चलब भैया, अपनो आर काल्हि चलब एक्टिंग देखै लए। एक्टिंग बाप के हुड़िया जाने के लिए ओ कोनो बुझै छै? औंठा छाप लोग छै, पढ़ाई लिखाई संबंधी किछो ने बुझै छै। आबै छै ककरो संग कहै छै गप करबो ने, हमरा नहि छै स्वतंत्रता रे। हाँ भैया छै, तोरो छै। मानवाधिकार हरण कर देले छै हमर कनिया, मनिया घर परिवार छोड़ि के भागि जाय। अच्छा की करबा भौजी? ई नहि बुझै धिया छै। पुता से कहत हम लाभ करबै। नहि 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 भौजी नहि बुझै छै भैया, ताहि दुआरे कहि देलियै। अहाँके बड शुक्रिया, लाख लाख शुक्रिया दै छी जे अहाँके हमरा सबके जान बचेलहुँ, नहि तऽ हमर दीदी हमरा सबके मारिए दितै। हम पत्रिका भोरे भोर पढ़े छलियै बैठ कऽ आ एलै सार छियै इदरिंग बिदरिंग कहऽ लगलै तऽ सिखा देलियै। हमर कनिया बुझी ने अटट मूर्ख छै एहन अच्छा, ठीक कनिया। छै भैया, बुझि गेलियै भौजी। भगवान बुझि सात गाना बुझल ने दिया रे पगला। अच्छा भैया ठीक छै, चल ने निकाल, चल चल आब। नमस्कार, हमर नाम फुलमतिया। अहाँ सबके केहन लागल ई वीडियो? यदि वीडियो नीक लागै छै लाइक सब्सक्राइब जरूर करब, बगल में बेल घंटी छै बजबै ला नहीं भूलब। प्रणाम। प्रणाम, हमर नाम या पूजा कुमारी। अहाँ सब देख कऽ बतायब कि वीडियो अहाँ सबके केहन लागल। अगर नीक लागल तऽ लाइक सब्सक्राइब शेयर और कमेंट सेहो करब। और खातिर जे हम मारि खाइत रहै छी हरदम। नीक लगैए तऽ शेयर करू, लाइक करू, कमेंट करू। हमर गलती है जे तकरो कमेंट करू, सुधार करैके मौका दे। कनिया बड़ मारि मारैए। हम बार बार बचबै लए जाबै छियै तऽ अहूँ सब कमेंट में लिखब जे ठीक करै छियै कि सही करै छियै कि गलत करै छियै। नीक के नीक कहियौ दर्शक वृंद, आ खराब के खराब कहियौ। प्रणाम। चुप बड़ बाजै छी। मारे जी मुर्गा तो छोड़। लाइक तऽ एहन बढ़िया सात घर मुँह देख नहि दिअ। आय हम अहाँके बड़ खराब छी। धड़ाक समेटा गले पर बैठा दे छै। छोड़ दिअ ने, हम दया छी ने माया जीजाजी। नहि। मुंह बना देब अखन ते हमे। जीजाजी हाँ। तऽ सार नीक छै ना? सार ए, साइर कहनी चलि फेर जो भौजी तू झगड़ा अखन। करऽ लगलियै, फेर दियौ ना। देखो साइर छै। एकरा तऽ जखनी तू झगड़ा करबी तऽ की करबै? हम साथ नहि देबै। हाँ ए अखनी एकरा भगा देबै घर से, रुकू ना अहाँ। ठीक छै। तोरो जे भगा देतौ तऽ केना? अपना दुनू मिल के एकरे भगा देब। पहला हम की पहला उ है, पहला हम त न साय जो कोन कुत्ता ने तर कपर जरनी आ हाँ, छौरी चल। ने तर। भैया हमहूँ जाइ छियै। जो ओहि दऽ।